विदा भऽ गेलहुँ। देखियौ, देखै छियनि की चुप, हिनका गाड़ीमे मोन घूमऽ लगै छनि, तुरंत टेंशनमे आबि जाइ छथि। केहन छै आइसक्रीम? ठीक है, बढ़िया नहीं है? नीक है। हैं, तकबो नहि करै छै दहिना बाबा के। जेनरेशन जे छलै ने, क्यूटनेस, डिसेंट, इनोसेंसी, इनोसेंट, ओ आब ई लास्ट जेनरेशन छै। एकर बाद अहाँके एते डिसेंट माय नहि भेटत। आबके लड़की सबके बुझे कते चरफर रहै छै। भेटल है, चलू टेस्ट कऽ कऽ बतबै छी। देखियौ, भेटलैए। गरम नहि छै, बाकी बहुत बेसी गरम नहि नीक लगैए। समस्त मिथिलावासीके हमर प्रणाम। हम प्रणव झा स्वागत करै छी अहाँ सब गोटाके अहाँके अपन पेज, अपन चैनल मिथिलाञ्चल व्लॉग्स पर। आओर आइके जे व्लॉग अइ ओ अइ मम्मी सङ्गे आओर माँ सङ्गे वला व्लॉग बड्ड लोक देखै छथिन, कियाकि जे केओ छी, हम रही, अहाँ रही या कोइ रहए, सब अपन माँसँ बहुत बेसी प्यार करै छै। तऽ चलू देखबै छी, मम्मी सङ्गे जाइके छै। साँझ भऽ गेलैए। काफी नीक लागत, कियाकि हमर मम्मीके फैन फॉलोइंग हमरा बुझाइए हमरासँ बेसी छै। जे भेँट करऽ अबै छथि से कहलथि, अहाँके माँ बहुत नीक छथि, अहाँके माँ बहुत नीक छथि। तऽ माँके तरफसँ हम सभ गोटाके धन्यवाद कहै छी। चलू, माँ तैयार भऽ गेल छथिन, निकलैके छै। देखियौ, आब टेंशनमे, चश्मा छूटि गेलै। बहुत टेंशनमे छै बेचारी, चश्मा छूटि गेलै माँके हमर। विदा भऽ गेलहुँ। देखियौ, देखै छियनि की चुप, हिनका गाड़ीमे मोन घूमऽ लगै छनि, तुरंत टेंशनमे आबि जाइ छथि, तुरंत मोन घूमऽ लगै छनि, बुझलियै? तऽ एखन हमसब मधुबनी जा रहल छी। जे काज अगर देखबै योग्य हेतै, काज सब छै कनि पर्सनल, तऽ देखायब, नहि तऽ नहि। बाँकी आइसक्रीम तऽ आइसक्रीम, आइसक्रीम खेबै यै? आइसक्रीम खेबै, चाउमिन लेबै। आइसक्रीम खेबै, चाउमिन लेबै। चलू, आब चलै छी। के हमसब निकलि गेलहुँ हेँ। ई रोड बनलासँ फायदा भेलै जे टाइम कम लगैए हमरा सबके, सरसरा कऽ एकदम पहुँच जाइ छी मधुबनी। 7:34 अहाँके साँझके भऽ रहल छै। देखियौ, देखा गेल हैत, 7:35 भऽ गेल। चलै छी आब। देखियौ, काज सब छै, 9, 9:30 तक घर लौटबै। मधुबनीके गली सबके ई हाल छै जे गाड़ी हमसब पाछा लगा कऽ तहन पैरे जा रहल छी। बड़ा स्थिति गंभीर छै। पार्किंग बहुत समस्या छै मधुबनीमे, गंदा समस्या छै पार्किंगके आओर रोडके। इम्हर अहाँके गाड़ी अनितियै केना? पार्किंगे नहि छै। आओर पार्किंग नहि छै तऽ रोड बन्द छै, सबके रस्ते पर गैरेज छनि, कियाकि जगह नहि छै ताहि दुआरे। देखियौ, गाड़ी अहाँ घुसा नहि सकै छी। ई मधुबनीके सोनरपट्टीमे हमसब छी। हमर किछु नहि पसन्द एलै एकटा सोनाके दोकानमे। किछु नीक लगलो ने, किछो नहि नीक लगलै। आ रातिमे एलियै, आब दोसर दोकानमे जाइ छियै, देखै छियै। ओ मम्मीके पेटेंट दोकान छै, हम नाम ताम नहि कहब, कियाकि बिना पाइके हम प्रचार नहि करै छी। तऽ ओतऽ ओतऽ भेट जायत ने? विश्वास है ने? बहुत बहुत एडवांस। आब अहाँके दोसर दोकानमे बड़ा मेहनत छै मम्मी सब संग। की बुझाइ छौ? इहो ठीक छौ। तोरा जे अपना नीक बुझल से लऽ ले। देखी, हमर माँ के तऽ बहुत चीज भेट गेलै ने। माँ, बहुत चीज लऽ लेलही ने? आँय, सब चीज लऽ लेलकै जे जे चाहै छलैए। आब चलू, आब आइसक्रीम खेबै। हँ, आइसक्रीम तऽ खेबे करबै, मधुबनी एलियै तऽ। आब हमसब अहाँके आधा आदमी हमरा नहि चिन्है छथि, कहै छथि दाढ़ी ताढ़ी किया कटा रहलियै। फेर बढ़ा लेबै, बढ़ा रहल छियै फेर। चलू, बैसू एक हाथ। हमसब विदा भेलहुँ हेँ आइसक्रीम लए। चलू, आब आइसक्रीम लेबै, आइसक्रीम खेबै आ घर जेबै। बढ़िआँ एकटा अथी अइ वनीला या अथी? वनीला तऽ साधारण भऽ गेल बिस्किट। साधारण मम्मी लए चाही। वनीला? हँ। वनीला कोन दऽ देबै? आ ओ नहि खेथिन, राबड़ी बादाम या American dry fruit? American dry या फ्रूट। केसर अमेरिकन पिस्ता? ड्राई फ्रूट नहि नीक लागै नहि, अमेरिकन ड्राई फ्रूट। तहन vanilla, butter scotch, chocolate. Chocolate में चोको चिप्स वगैरह किछो है? चॉकलेट में कोन में की अथी में है डब्बा? कोन दिया अखन? एकटा कोने दिया ने, गाड़ी में खाय ले तऽ कोने देब ने। कोन दऽ दै? बाद में अहाँ चौखुट दिअ कि कोन दिअ, अखन पहिले कोन दिअ। दिअ चॉकलेट कोन, चोकोनाटो देलहुँ। ई खेबै? नहि नहि, ई नहि। बिस्किट वनीला बटर स्कॉच बिस्किट देखाउ तऽ कथी छै। बिस्किट अहाँके जे देने रहे एक बेर, कहलियै बहुत बेहतरीन है। आँय? हँ, ई दऽ दियौ। क्या गो? मैंगो दऽ दिअ कएटा। कोन छै मैंगो, देखाउ तऽ। मैंगो एकदम आम जे लऽ जाइ छथिन। देखाउ ने, देखाउ ने केहन छै। लाउ ने, हम तहन बुझबै कएटा। ई तऽ गरीब वाला यौ। नहि, बढ़िआँ छै। आँय? पूरा क्रीम छै। आर एकटा आओर दऽ दिअ ने, बढ़िआँ कोनो कोनो दऽ दिअ। इएह दऽ दिअ जे हमरा देलहुँ हेँ, ओ दऽ दिअ। एकटा मैंगो आओर दऽ दिअ, दूटा मैंगो, एकटा ओ। एगो अहाँके जे देलहुँ से। हाँ, लाओ। बिस्किट ही, हाँ। मैंगो पन्नी में डालो सबको। एकटा एकटा मैंगो और दऽ देलियै मैंगो। एकटा और मैंगो, दूटा मैंगो हेतै। दूटा मैंगो भऽ गेलै। केहन छै आइसक्रीम? ठीक छै। ठीक है, बढ़िया नहीं है? ठीक छै। नीक है? हैं? बढ़िआँ छै। तकबो नहि करै छै दहिना बाबा। आइसक्रीम के गजब प्रेमी आदमी छै। बढ़िआँ छै। बड नीक लागै छै आइसक्रीम। आइसक्रीम खोलबो नहि केलियै, मम्मी हमर खत्मो कऽ देलखिन। देखै छियै कते ध्यानसँ खाइ छथिन। पूरा आइसक्रीम पर ध्यान रहै छै तऽ कतहु दहिना मामा ध्यान नहि रहै छै। हम खोलबो नहि केलियै कि ड्राइव करैके छै तऽ। लेकिन हिनका आइसक्रीम कनि बेसी हमरो पसन्द है। हमरो भऽ सकै इनके दुआरे पसन्द है, जीनमे आयल हेतै ने कि हिनका बहुत पसन्द। मम्मी, अहाँके फेवरेट है ने आइसक्रीम? आँय? बहुत नीक लागल। बड नीक लागै छनि आइसक्रीम, बहुत नीक लागैए। कोन सब लाइट जरबै छै। हाँ, आब देखियौ। आब खतम छै। आओर छै गाड़ीमे? गाड़ीमे छै ने, ई खतम छै ने। ई खतम, हम शुरुओ नहि केलियै, खतम कऽ देलकै। तते आइसक्रीमसँ प्रेम छै। हम वला खेबै? देखियौ, हम शुरुओ नहि केलियै, ई खतम कऽ देलकै। गजबे प्रेम छनि आइसक्रीमसँ। ओना हमहूँ आब खेबै। शुरू केलियै, खतम अहाँके। हम शुरू खतम। हम शुरू केलियै, हुनकर खतम भऽ गेल। आओर खेबै? आओर छै गाड़ीमे? नहि? आब एखन नहि खेबै। पैकेट हाथमे रखने छथिन, बादमे अच्छा, फेंकथिन। खिड़की को नहि खोलू। बड क्यूट होइ छै। लेकिन मम्मी सबके जेनरेशन जे छलैए के जेनरेशन जे छलैए ने, क्यूटनेस, डिसेंट, इनोसेंसी, इनोसेंट, ओ आब ई लास्ट जेनरेशन छै। एकर बाद अहाँके एते डिसेंट माय नहि भेटत। आबके लड़की सबके बुझै कते चरफर रहै छै। ई सब बहुत डिसेंट। किया नहि फेकलियै कागज? खिड़की नहि खुजल छै। कते क्यूट, खिड़की नहि खुजलै तैं नहि फेकलकै। अब एसी चले नहि जे फेर खिड़की खोल दिए तऽ ओहो दिक्कत। कते क्यूट जे तैं कहलहुँ, लास्ट जेनरेशन छै ई। एते क्यूट अहाँके लोक सबके आओर एते डिसेंट, एते इनोसेंट लोकके। रही अहाँ सबके 9:30, 9:30मे घर पहुँचलियै। नेट 9:30, 9:26 भऽ रहल है समय। देखियौ, 9:30 बजे घर पहुँचलियै। ई अहाँके पुआ, मलपुआ सेहो एकरा कहै छै। हिन्दीमे एकरा मालपुआ कहल जाइ छै। ई देखियौ भैया, ई अहाँके एकटा अलग डिजाइनके पुआ भेल जे ई चाशनीमे डुबा कऽ बनै छै। ई एखन माँ बना रहल छथिन। एकरा सङ्गे मेजन हमरा भेटल है सेवइ, मीठ मीठ एकदम। ई अहाँके ओकर घोल छै। कथीके माँ घोल रहै छै ई? ई लास्टे दौरमे छै। हमही लेटसँ घर पहुँचलहुँ। मैदाके ई जे बनतै से हम देखबै छी के। या ई सेवइ देखे लेलियै। आओर ई घर भेलैए ने, देखियौ ने, डुबैयौ ने तऽ ओहिमे। हम डुबा दियै? भऽ गेल छै। दबियौ ने तऽ तेल निकालै लए, रिफाइन निकालै दबबै ने। देखियौ, दबेबै ने एहिमे पीबै लए तेल। आँय, एहिमे केना पीतै? अथी कथीसँ दबायल जेतै? देखियौ यार, चाशनी पियै लए एकरा देल जेतै, कम्प्रेसर देल जाइ छै। ई तेहन मीठ है, डायबिटीज वाला आदमी 2 बेर बेहोश भऽ जाय नहि छै। निकल जाइ छै तुरंत। आब एहिमे ओ दियौ ने कनि, ओ देबै ने लास्ट आखिरी। कनि देखऽ चाहै छी। देखियौ, रिफाइनमे ई सब चीज अहाँ सिखनाइ जरूरी छै। खेनाइ सिखनाइ जरूरी छै। बनबै लए तऽ मम्मी बनबै छै, लेकिन आगाँ दोसर आदमी बनेतै। आब खाय लए सीखैके हमरा अइ, पेट आगू रहबाक चाही बस। देखियौ, यही प्रकारसँ बनतै आ फेर एहिना एहिमे रखा जेतै। टेस्ट सेहो करबै, कियाकि दै छियै हम। एक बार निकालल जा रहल छै। एक प्लेट निकालबै। प्लेट से। एकदम चाशनी वाला मालपुआ है, तेहन मीठ, एकदम मीठ आ सुपर हिट। यही अछि। देखबै छी, भोजन देखायब स्थिर। ई आब अहाँके बनैके कगार पर अइ। ई बनि जेतै, इहो हमरे हिस्सा छै। तकर बाद देखबै छी। देखियौ, ई एकदम अहाँके जे ओरिजिनल पुआ होइए से ई ओरिजिनल भेलैए। गाममे रहबै मम्मी लग तऽ ईसब भोग हैत नहि, तहन तऽ नहिए हैत, तहन तऽ स्विगी जोमैटो पर निर्भर हो। ई हम एकेटा खेबै। चलू, हँ, एकेटा सेवइ ई भेटल है। चलू, टेस्ट कऽ कऽ बतबै छी। देखियौ, भेटलैए। ई गरम नहि छै, हालाँकि बहुत बेसी गरम नहि नीक लगैए। हमरा मोनमे अबैए जे डाइट करी, चिन्नी छोड़ि दियै, बहुत कम कऽ दै छियै, लेकिन मम्मी सब आहा बाबू साहेब, दूटा मालपुआ खा लेबै हम। बेजोड़ छौ मम्मी, मजा आबि गेलो। आनन्द छै, आनन्द। मलपुआ आ मटन माउस फेमस रहै छै होलीमे। देखियौ, अखने हम चीनी छोड़ैके गप करै छलहुँ हेँ। आब नहि लेब, लेकिन दूटा काफी छै। एहिमे तऽ मिठास छैहे आ मम्मी जतेक नीक सब बनबै छथिन, ओकर अलग स्वाद छै।